जे जानकी महोत्सव जे एकटा विशेष स्थान होइ, तऽ हमरा लागल जे शिवनगर एकटा एहन गाँव छै जतऽ जानकी महोत्सव बहुत हर्षोल्लास के साथ मनाओल जाइ छै और एहिठाम आबि कऽ जे छै से हम दर्शन करबेलहुँ। हमर प्रयास अछि, राजा जनक के देख सकै छियनि, बिल्कुल एकटा अहाँके मैथिली के फील जे एगो गाँव के भगिनमान जे हमर छथि, एकटा भगिनमान जे कहलहुँ विभास चंद्र झा जे मुन्ना भैया छथि, हुनका द्वारा ई मंदिरे बना देल गेल। ओ भागिन छथिन गाँव के और भागिन छथिन गाँव के ओ माँ जानकी के जे छै से ई मंदिर के लेल जे छै से पूरा तरह से कंस्ट्रक्शन करबेने छथिन। तऽ आइ मिथिला के जँ अगर कोनो दल ई सपना देखै छथि जे मिथिला के हम चमका देबै, माँ जानकी के राष्ट्रीय पटल पर जहिना प्रभु श्री राम के भव्य मंदिर के कल्पना कयल गेलै और ओकरा वास्तविकता में बदलल गेलै, तहिना जँ जानकी के लेल अहाँ सब सपना देख सकै छी तऽ अहाँके स्वागत करता मिथिला। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सब गोटा के स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि। एखन हम उपस्थित छी शिवनगर गाँव में, जेकि बेनीपट्टी थाना के अंतर्गत आबै छै और हमरा सब संग मौजूद छथि किछु गोटे। अहाँके एहि गाँव के इतिहास हम बताबी ओहिसँ पहिने एक बात अहाँ सब बुझि जाइ जे आइ जे छै से जानकी महोत्सव के 41म जे छै से महोत्सव एहि गाँव में मनाओल जा रहल अछि, जाहिके विशेषांक पर आइ हम एलहुँ हेँ तऽ जानबाक इच्छुक भेलहुँ हेँ जे आखिर कोना के ई सब जानकी महोत्सव मनाबै छथि। चूँकि हिन सबके मानना छनि जे एहि गाँव में संपूर्ण विश्व में संपूर्ण भारत में सबसँ पहिल बेर जानकी महोत्सव एहि गाँव में मनाओल गेल। तऽ आउ हम जानै छी, अहाँके शुभ नाम की भऽ गेल? अभिमंत कुमार। अभिमंत कुमार, हमरा ई बताउ जे ई जानकी महोत्सव के आखिर मनाबै के कारण की अछि? चूँकि हमसब रामनवमी सुनने छियै, हमरा सबके जानकी नवमी कहियो बताओल नहि गेल और ई मिथिला के लेल दुर्भाग्य के गप छै। तऽ किएक मनाबै छियै, की एहि चीज के पीछा रहस्य छै और की इतिहास छै? वैशाख शुक्ल नवमी तिथि के जानकी जी के जन्म भेल रहनि, धरती से प्राकट्य भेल रहनि, तऽ ओहि तिथि पर हमसब जानकी जी के जन्म दिवस मनाबै छियै। और की? अच्छा, और अहाँ के जे गाँव है, एहि गाँव में कतेक साल से मना रहल छी? 41 साल से ही भऽ रहल है, 41। अच्छा, एकर शुरुआत के केने छथि और केना शुरुआत भेल छै और कतऽ की केना अहाँ सब पूजा कऽ रहल छी? चूँकि एतऽ एकटा मंच छै और एहि मंच पर लिखल छै जानकी महोत्सव 2023 आ ऊपर में लिखल छै 41म, तऽ एहि गाँव में की की विशेष है के? एकर शुरुआती एहि गामक पूर्व सभापति पंडित ताराकांत झा छलाह, वएह एहि संस्थाके स्थापना केलथि। ओकर बादसँ ग्रामक लोक जे छै से धीरे धीरे अपन ओकर संचालन कऽ रहल जे छै। अच्छा, तऽ एकरा जहिना आम पूजा कयल जाइ छै, जेना रामनवमी मनायल जाइ छै, ताहि तरहके एहिमे की विशेष छै? जानकी जीके प्रतिमा बनायल जाइ छनि। जानकी जी प्रागट्य केना भेलखिन, राजा जनक हर जोतलखिन, ओहिसँ जे छै से धरतीसँ प्रागट्य भेलखिन, ओहि ढङ्गक मूर्ति प्रतिमा बनायल जाइ छै, हुनकर पूजन अर्चन होइ छनि, संगे सांस्कृतिक कार्यक्रम 2 दिन के होइ छै। अच्छा, तऽ रामनवमी जहिना विशेष भऽ गेल तहिना जानकी नवमी विशेष होबाक चाही सम्पूर्ण भारतवर्ष में, लेकिन ई हमर अहाँके दुर्भाग्य अछि, हमर मिथिलावासी के दुर्भाग्य अछि जे एहि तरह के जे छै से कार्यक्रम, एहि तरह के जे छै से चीज हर गाँव में होबाक चाही। चूँकि सीता के बिना रामायण अधूरा छै, सीता के बिना श्री राम अधूरा छथिन। अहाँके शुभ नाम की भऽ गेल? संतोष कुमार झा। संतोष कुमार झा, अहाँ ई जे समिति छै एहिमे अहाँ के की पद? अध्यक्ष छियै। अध्यक्ष। अच्छा, तऽ एहि बेर के कार्यक्रम अहाँ सब कोना मैनेज कऽ रहल छी? एहि बेर के कार्यक्रम काल्हि 29 तारीख के कार्यक्रम शुरू भेल। पहिले कलश शोभा यात्रा एहिठामसँ बाबा गंडेश्वर स्थान गेल। अच्छा, गंडेश्वर स्थान बगल में? बगल में छै। गंडेश्वर स्थान में ओहिठाम पूजा अर्चना भेला के बाद जल भरल गेल आ ओतऽसँ हमर सबके गाँव के डिहबार छथिन ब्रह्म बाबा, भगवती, बजरंगबली पूरा होइत फेर पुनः एहि स्थल पर एलहुँ। ओकर बाद हमसब पूजा के हमरा सबके खबरि इहो भेटल छल जे गांडेश्वर महादेव सेहो अति विशेष स्थान अछि, तऽ एहिके पाछा की छै से किछु? हुनका जे छै जे अर्जुन जी अज्ञातवास में गांडीव धनुष एते प्राप्त केने छथिन जे महाभारत में भी वर्णन छै। अच्छा जी। यानी कि एहि गाँव के बारे में एकर ई संपूर्ण रूप से ऐतिहासिक गाँव अछि, ई अहाँ सबक गौरव के जे छै से विषय अछि। तऽ की कहऽ चाहबनि संपूर्ण मिथिलावासी के जानकी महोत्सव पर? चूँकि एहि तरह के कार्यक्रम, एहि तरह के आयोजन बहुत कम गाम में होइ छै। जानकी नवमी कोना के बीत गेलै बहुत कम आदमी बुझलखिन, किछु गोटे पोस्ट केलथि, किछु गोटे सोशल मीडिया के माध्यम से अपना जे छै से एहि महोत्सव के मनेबाक प्रयास केलथि। तऽ चूँकि कहै छी अहाँके मानना अछि जे ई गाँव में सबसँ शुरुआती जे छै से जानकी महोत्सव के इएह गाँव से भेल अछि, तऽ अहाँ की संदेश देबऽ चाहबनि? देखियौ, मिथिला नहि, पूरा बिहार नहि, सम्पूर्ण देशमे हमरा बुझाइए जे ई पहिल गाँव अइ शिवनगर जहाँ जानकी जीके जन्मोत्सव मनायल जा रहल अइ। एतैके बाद एहि पूरा बिहारमे कि पूरा देशमे मनायल जा रहल अइ। हमर ग्रामीण छलाह पंडित ताराकांत झा जे 1983 ईस्वीमे ओ शुरुआत केला, जकरा हमसब एकरा अपन गाँवके धरोहरके रूपमे करैत। अच्छा, ई स्थान विशेष कोनो ऐतिहासिक स्थान छै या एतऽ शुरू कयल गेलै ताहि दुआरे हमसब एतऽ शुरू कयल गेल छै? पंडित ताराकांत झा 1983 मे शुरू केलखिन, ओकर बाद सब। अच्छा, तकर बाद जे से हमसब ओकरा अपन। हमरा ई देखबामे आबि रहल अछि जे स्कूल अछि अहाँके, तऽ एहि स्कूल के जे छै से ई स्कूल के बगलमे आओर कोनो एहन जगह छै जे जानकी महोत्सव के लेल छै या अहाँ सब बस स्कूल में मना रहल छी? जी नहि, ओ मंडप जे छै ओ ग्राम के निजी जमीन छलनि, हुनकर नाम माधव झा छलनि। ओ मंदिर वास्ते ओ दऽ देलखिन, संस्था के दान दऽ देलखिन। ओहि पर छोट छिन मंदिर पहिने बनलै, पहिने फूस के मंदिर बनलै, धीरे धीरे ओहिमे एकटा पक्का के मंदिर भी बनलै, टेम्पोररीए ओ खसि पड़लै। तकर बाद हमरा गाँवके भागिन छथि मुन्ना जी, ओ पुनः ई मंदिर के छै से बढ़िआँ ढंग से। अहाँ समझ सकै छियै, एकटा गाँव के भागिन ओ एहि जगह के जे छै से जाहि जगह पर जानकी महोत्सव मनायल जा रहल है ओतऽ एकटा मंदिर के लेल ओ जे छै से अपन अपन निजी जे छै से ओ बनेने छथि। अपन निजी खर्चा से अपनो बनेलखिन। अच्छा, हुनकर नानी गाँव छनि, की नाम छनि हुनकर? मुन्ना जी नाम कहै छै, नाम पूरा नहि कहि सकै। अच्छा, मुन्ना जी। हम जाने के जरूर कोशिश करबनि जे हुनकर पूरा नाम की छनि और ओ मंदिर कतऽ छै जतऽ अहाँ सब मनाबै छियै, हम ओतऽ जेबाक प्रयास करब। चूँकि एतऽ जे छै से कार्यक्रम होइ छै, 2 दिवसीय कार्यक्रम कहलखिन हेँ और ई स्थान छै तऽ एतऽ सांस्कृतिक कार्यक्रम हेतै। अहाँ सांस्कृतिक कार्यक्रम के भार अहाँके अछि। कनि की नाम भऽ गेल शुभ? सबसँ पहिले तऽ अहाँके ई चैनलके माध्यमसँ अहाँके चैनलके देखऽवला सब गोटेके हम ई जानकी महोत्सवके शुभकामना दैत हम बता दी कि हमर नाम अनिल कुमार झा भेल आ एहि महोत्सव समितिके उपाध्यक्षके रूपमे हम छी। रहलै अहाँ हमर गामक ई जानकी महोत्सवके कवरेज करऽके लेल एलहुँ हेँ, तऽ अहाँके साथ साथ अहाँके जे कैमरामैन यानी पूरा टीमके सेहो बहुत बहुत धन्यवाद दऽ रहलहुँ हेँ। बात जँ एहि महोत्सव जानकी महोत्सवके बारेमे हमरासँ पूछऽ चाहै छी तऽ हम बता दी कि शिवनगरमे एकरा लेल पंडित ताराकांत झाके छै, ओ कतऽसँ हुनका अयलनि तऽ पटनाके चेतना समितिके विषयमे सब गोटा जानैत होबै कि मिथिला मैथिलीके लेल बहुत पैघ ओ समिति छै। ओकर तत्काल ओहि समयमे ओ अध्यक्ष रहथिन आ मिथिला मैथिलीके कार्यक्रम करैत रहथिन, तऽ हुनका मनमे ई अयलनि कि एकटा ग्रामीण स्तर पर सेहो एकरा मैथिली कार्यक्रम जाय। तऽ मैथिली कार्यक्रम तऽ विद्यापति समारोह आरो बहुत रास होइते रहलैए, लेकिन किछु एहि टाइपके होइ। तऽ हुनका मनमे ई अयलनि कि किएक नहि जे छै मिथिलाके माटि पानिसँ जे जनमल हमर जानकी छथि, जे जिनका हटा देल जाय तऽ रामो किछु नहि छथि, तऽ हुनके हम रामनवमी तऽ सभतरि लोक मनाबैए, तऽ हुनकर जन्म जयन्ती जन्मोत्सव हमसब मनाबी। तऽ ओ अपना पैतृक गाँव जे ई शिवनगर छनि ओतऽसँ एकर शुरुआत केलथि, ओकर नींव रखलथि आ ओकरा हालाँकि ओ हुनकर सोच रहनि, ओकरा बढ़ाबऽमे एतऽके समाजके बहुत पैघ योगदान रहलै। बात कि एहि गाँवके जे बात कहबै तऽ एहि गाँवमे अहाँ ई चर्चा केलथि हँ हमर गार्जियन कि से ओ अखन वर्तमानमे जे मन्दिर छै तकर निर्माणकर्ता ई नरोज बिहारी निवासी हम आदरणीय विभाष चंद्र झा, जिनका मुन्ना जीके नामसँ जनै छी, ओ हमर गाँवके भागिन छथि। तऽ एकटा मुन्ने भैया नहि, हमर गाँवके बहुत रास बेटासँ लऽ कऽ मतलब भगिनमान तक सब एहि गाँवके संस्कार रहलैए आ जानकीके कृपा बाबा गंडवेश्वर नाथके आशीर्वाद रहलैए कि सब फैल फूलि रहल छै। अहाँ एहि गाँवके पंडित ताराकांत झाके लऽ लिअ, बालकृष्ण झा जे हाईकोर्टके न्यायाधीश छलाह हे, बहुत रास IAS रैंकके अथी आइ मुन्ने भैया, चाहे भगिनमानेमे देखबै तऽ एहि गाँवके भगिनमान डॉक्टर एस एन मिश्रा जे बहुत एशिया फेमके डॉक्टर रहलखिन हेँ आ अखनो नवो तूरमे जे मानैत एलैए एहि चीजके अपन संस्कार आ संस्कृतिके मानैत एलैए, तऽ नवो तूरमे शैक्षणिक जे छै विकास काफी भेलैए एहि गाँवमे। ई चीज एक एतऽके संस्कारमे छै। आब आबी हम महोत्सवमे, तऽ महोत्सव हमसब एहि रूपे मना रहल छी जकरा देखियौ ओना तऽ आब कार्यक्रम लोक गामे गामे आब तऽ जन्मदिन पर सेहो कार्यक्रम कलाकारके लाबि कऽ लै छै, लेकिन एकटा एहिठिना एहन छै कि उद्घोषणासँ लऽ कऽ अतिथि तक लोकनिके हमसब ई आग्रह करै छियनि कि जँ सम्भवतः हुए तऽ हमर जे एतऽके अपन मातृभाषा अइ ओहिमे अहाँ बाजि दियौ दू लाइन। तऽ ई चीज एहि मंचके रहलै। एहि मंचसँ कतेक मिथिला भरिमे या देश भरिमे विस्तार भेलै एहि जानकी जीके। हालाँकि हुनकर सोच ई रहै कि जेना सरस्वती पूजा घरे घरे करै छी, तेना हमर माटि पानिसँ जे जन्मल सीता छथि, हिनको हम घरे घरे करी। जरूरी नहि छै कि प्रतिमा बना कऽ। आइ कतेको जगह हम ई देखलियै कि फोटो लगा कऽ हुनकर जे छै से श्रद्धा सुमन सब अर्पित केलकनि हेँ, ओहिठिना एकटा समारोहके रूप देलकैए। तऽ ओ गाम स्तर पर एकरा घरो घरमे कऽ सकै छी। हमरे गाँवमे ठीक छै, हम सामूहिक रूपसँ एक जगह कऽ रहल छी, हमरो गाँवमे यदि होइ तऽ हम ई जानकी नवमीमे जे छै से घरे घरे 5टा दीप हम दिवाली मना सकै छी, कि पूरा दुनियामे एकटा ई सन्देश जाय कि जानकी जतऽ जन्म लेने छथि ओतऽ एकटा दिवाली अलगसँ होइ छै, जाहि दिन जानकी हमर जन्म लेने छथि। तऽ ई अहाँके चैनलके माध्यमसँ हालाँकि जे के सुनि रहल छी तऽ नहि एहि बेर, तऽ अगिला बेर जँ सम्भव हुए तऽ अपना घर पर जानकी नवमी याद राखब। बैसाख इजोरिया पक्षमे जे नवमी अबै छै ओहिमे अपना घर पर ई एकटा उत्साहके साथ हम बना लेब, बढ़िआँ खाना बना लेब। ओहि दिन जे छै से तिलकोरके तरुआ घरमे जरूर बनेबे टा करब, कि हमर मिथिलाके जे भी किछु छै ओ चीज बनेबे टा करब। आ उत्साह की तऽ आइ हमर जानकीके जन्मोत्सव अइ, आइ 5टा दीप हम जरेबे करब, 11टा दीप जरायब, 51 गो दीप जरायब, ओहि दिन घर आङ्गन हम निपबे टा करब। ई एकटा मोन बनेबै ने तऽ कोनो जरूरी नहि छै कि शिवनगरमे एतेक पैघ होइ छै, हम अपना घरेमे मना रहल छी। ठीक छै, काल्हि भऽ के भऽ सकैए ई बन्द भऽ जाय, हमर गाँव नहि एकर सहयोग करै, हम अपना घरेमे ओ मना लेब। हम घरेके जे बढ़िआँ जगहसँ निपबा पोतबा लेब, केराके गाछ गाड़ि देबै, ओतऽ जे छै 5टा दीप जरा देबै कि आइ हो जानकी नवमी छै, आबै जाइ जाउ 5 आदमी जे छै से 5टा लड्डुए हम बँटवा देब। तऽ ई उद्देश्य लऽ कऽ शुरुएसँ रहलै। हँ रहलै, एतऽ एकटा इएह उद्देश्य नहि छलै। एहिमे हम शुरू शुरूमे हमर गार्जियन सब जोड़ने रहथिन कि मिथिला पेंटिंग, जेकि एहि गाँवके बेटी एहि गाँवके पुतोहु ओहि समयमे हुनका सबके संस्था कार्डबोर्ड ई सब दऽ देल करनि, तऽ ओ सब मिथिला पेंटिंग लबथिन। आब हालाँकि ओहि चीज सबके कमी भेलैए, आ जखन कि कमी भेलैए तऽ ओ घाटामे छथि। आइ मिथिला पेंटिंग कतऽ जा बिल्कुल ओकरा हमसब एकटा तरीका दऽ सकै छलियै, एकटा प्रारूप दऽ सकै छलियै और एकरा एगो जे छै से रोजगारके सम्भावना उत्पन्न कऽ सकै छलियै। और हमरा ई मानना अछि, अहाँ एखन बहुत नीक चेतना समितिके नाम लेलहुँ हेँ, विद्यापति समारोह तमाम देश वर्षमे जे छै से एकरा मनायल जाइ छै। एहिमे एकटा हम स्लाइटली जे छै से हमर सजेशन रहैए तमाम समितिसँ जे अहाँ जे एतेक पैघ लेवल पर मनाबै छियै और एक दिनके समारोहमे लाखों करोड़ों रुपया खर्च कऽ देल जाइ छै, अपितु ओकर जे जनसाधारणमे जन मानसमे जे छै से ओकर फायदा कतेक छै ओ अहाँ बुझि सकै छियै। तऽ कहीं ना कहीं ओकरा एगो सेहो प्लेटफॉर्म जेनाकि कहलखिन हेँ जे ओतहिसँ बात उठलै और जानकी महोत्सवके लेल जानकी मन्दिरके लेल एकटा जे छै से सोच जनमलै। कहीं ना कहीं मिथिलाके बेटी जे माँ जानकी रहलखिन हेँ ओहिके हमसब कहीं ना कहीं बिसरैत आबि गेलियै, जाहिके वजहसँ हमर सबके मिथिला गर्तमे चलि गेलै। जे देश जे समाज अपन संस्कृतिके सम्मान नहि केलक, जे अपन संस्कृतिके विस्तार नहि केलक, ओहि संस्कृतिके सदैव हीन भावना सही देखल गेलैए, ओ गर्तमे ही गेलैए। अरे हीन भावना अहाँ कहि रहल छी, आइ ओकरे कारण छै। आइ जँ मैथिलीके साथ हमर सरकार आइ देख रहल छियै कि पार्ट पार्टमे एकरा बाँटि रहल छै, कतऽ जे छै से 15 किलोमीटर 20 किलोमीटरके अन्दरमे कहि रहल छै कि अंगिका बज्जिका ई भेलै तऽ मैथिली, जखन कि हमर सबके पूर्वज कहै छलखिन हँ कि भागलपुर पूर्णियासँ लऽ कऽ पश्चिम चम्पारण तक ई हमर क्षेत्र छलै मिथिलाके। आब हमर सरकार देख लियौ मैथिलीके कमजोर कर सबटा मिथिलावासीके हमसब मैथिल जे छी एहिके हमर सबके ई, चूँकि अगर अहाँ अपन जमीन के अहाँ अपने नहीं कहबै जे हमर जमीन है तऽ पक्का पक्का छै जे काल्हि बने ओ अहाँके पड़ोसी हड़पिए ले। ओ बिल्कुल वएह चीज चला रहल छै। आ ओहिमे आयो नहि तऽ सीतामढ़ी के धरतीसँ जानकी के जन्म भेली। आइ सीतामढ़ी के लोकके दिमागमे ई भरि देल गेलैए कि अहाँ मैथिलीके टुकड़ा नहि छियै, अहाँ अंग छियै, बज्जिकाके अंग छियै। आ बुझि लियौ समस्तीपुरमे नीकसँ नीक विद्वान मार्कण्डेय प्रवासी ओतऽके रहऽवला नीक मैथिली साहित्यकार, आ ओकरा अंगिकाके रूपमे बाँटल जा रहल छै। अहाँके मैथिलीके बहुत रास एकर छोट उदाहरण हम अहाँके बताबै छी। उत्तर बिहार ग्रामीण बैंक जे अछि ई पहिले मिथिलाके नामसँ छलैए। चूँकि भारत सरकार कहू या राज्य सरकार कहू, ई एकटा जे छै से अहाँके द्वंद्व चललैए, जाहिमे कि उत्तर भारत कऽ दियौ, उत्तर बिहार कऽ दियौ, और नहुए नहुए ई मिथिलाके जे छै से अहाँके समेट दियौ, धकेल दियौ जनकपुरसँ ओहि कात, और अहाँ अपना आपके जे छै से इएह खिचड़ी में शामिल कऽ लिअ और अपन संस्कृति बिसरि जाउ, अपन बाल बच्चा के जे छै से भेज दियौ बाहर काज करै लए। हमसब अपना गाँव में अपन समाज के बीच में रहि कऽ किछु नहि कऽ पाबै छी, एकर सबसँ बड़का जे कारण छै ओ हमर सबके समाज के जे जे पूर्व जे जेनरेशन छलैया ओ कतौ ने कतौ जे छै से एहिमे चूक केलखिन हेँ, जाहिके वजहसँ। एके गो बात अहाँके चैनल के माध्यमसँ कहब कि जानकी के लऽ कऽ यदि आइ केओ भी सपना देखै छी मिथिला राज्य या मिथिला के उद्धार, तऽ जानकी के मानि लिअ, जानकी के मानि लिअ जे हमर सबके उद्देश्य जानकी के पूजा, जानकी के अर्चना, तऽ जरूर उद्धार हैत। आइ भारतीय जनता पार्टी के जकरा 2टा सीट नहि भेटै छलैया, आइ सत्ता में आनि कऽ जे छै से बैसा देलकै सिर्फ श्री राम के वजह से, छै ने? तऽ आइ मिथिला के जँ अगर कोनो दल ई सपना देखै छथि जे मिथिला के हम चमका देबै, माँ जानकी के राष्ट्रीय पटल पर जहिना प्रभु श्री राम के भव्य मंदिर के कल्पना कयल गेलै और ओकरा वास्तविकता में बदलल गेलै, तहिना जँ जानकी के लेल अहाँ सब सपना देख सकै छी तऽ अहाँके स्वागत करता मिथिलावासी। हमरा लागैया जे नहुए नहुए संपूर्ण समाज आब जागि रहल छथि। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। आब हमसब कोशिश करब जे जतऽ मंदिर अछि, जाहिठाम प्रतिमा बनल अछि, ओतऽ हमसब जाइ और अहाँके दर्शन करबाबी माँ जानकी के। अपने सब जे ई प्रतिमा देख रहल छियै ओ माँ जानकी के प्रतिमा छनि और हम अखन कहबे केलहुँ हेँ शिवनगर गाँव में छी और एहि शिवनगर गाँव के इतिहास रहलैए 41म जानकी महोत्सव ई सब मना रहल छथि। चूँकि ई जगह जे छै से बिल्कुल कॉर्नर पर छै, अहाँके एक बार हम देखा दी पहिले, ई जगह एकदमसँ कॉर्नर पर छै तऽ कनिक टफ छै, लेकिन जाहि परिस्थितिमे जेना कऽ कऽ ई सब काज कऽ रहल छथि बहुत बेहतरीन कऽ रहल छथि। अहाँ देख सकै छियै माँ जानकी के ई प्रतिमा भऽ गेल और राजा जनक जे छथिन से तऽ हर जोति रहल छथि, ओ ओहिके बहुत नीक प्रतिमा बनायल गेल अछि। हाँ, आगा से देखबियौन जे केना कऽ माँ सीता के जे छै से अहाँ प्रतिमा सेहो देख सकै छियनि और बिल्कुल जे छै से कतेक सुन्दर से एतऽ बनाओल गेल अछि जाहिके हम मतलब वर्णन शब्दमे नहि कऽ सकै छी। ई गाँववासी के जे छै से ई बिल्कुल बुझियौ कि जे छै से सौभाग्य छनि जे ओ एहि तरहसँ अपन जानकी नवमी मना रहल छथि और कहीं ना कहीं जे छै से ई मिथिला, सम्पूर्ण मिथिलाके लेल गौरवके विषय अछि। और बगलमे जे छै से हनुमान जी के से अहाँ प्रतिमा देख सकै छियनि, जे हनुमान जी प्रभु श्री राम और लक्ष्मण के जे छै से कन्हा पर उठेने छथिन और जे छै से वायु मार्ग से जे छै से लऽ जा रहल छथिन। बगलमे गणेश जी के प्रतिमा अछि। ई सम्पूर्ण चीज के देखेबाक हमर एकेटा उद्देश्य अछि जे मिथिलावासी अहाँ अपन संस्कृति पर गर्व करू, अहाँके ई संस्कार, ई संस्कृति आबऽ वाला मिथिला के कल्पना करबाक हेतु अग्रसर रहतै। तऽ अहाँ तऽ बहुत सुन्दर जे छै से वर्णन केलहुँ हेँ और हमरा नीक लागल है, बहुत सुन्दर अहाँ जे छै से एहि चीजके तऽ केना के सबटा चीजके मैनेज करै छियै, चूँकि मिथिलामे हमरा नहि लागैए एतेक हर्षोल्लाससँ एहि तरहके चीज मनाओल जाइए। देखियौ एहिठाम अहाँ देखबे केलियै कि वैदिक प्रक्रियासँ हम हुनकर जे छै से पूजा पाठ करै छियनि। सबसँ पहिले तऽ हम ओ कलश जे छै से अपना गाँवसँ गांडीवेश्वर स्थानसँ उठबै छी आ कुमारि कुमारि कन्यासँ कलश अपन गाँवके जतेक भी स्थान अइ सब पर सलामी दऽ कऽ आ बगलमे उच्चैठ भगवती जे हमर सबके मिथिलाके बहुत पैघ स्थान अइ ओतौ हमसब सलामी दऽ कऽ मतलब हुनका सबसँ कि हमर शान्तिपूर्वक जे भी कोनो आयोजन रहल है, यानी कि 41 मे हमरा सबके शुरुएसँ रहल है कि हिनका सब गोटेके हम सलामी पहिले दै छियनि कि हे सरकार, हम जे ई आयोजन करऽ जा रहल छी से हमर सबके खुशीपूर्वक सफल भऽ जाय। आ वएह लागि रहल अइ कि 41मे जे कि दोसर दिनके कार्यक्रममे आइ अहाँ हमरा ओतऽ पहुँचल छी तऽ हम सफलताके दिस जा रहल छी। एहि सफलताके दिस जायमे कहलहुँ हेँ तऽ एतऽके गार्जियन हमरा बहुत नीक सपोर्ट, बहुत नीक सहयोग भेटैए। गाँवके एक एकटा घरसँ हमरा सहयोग भेटैए। एतबे नहि, हम अहाँके की कहलहुँ हेँ कि एतऽके रहनिहारे नहि, गाँवके भगिनमान जे हमर छथि, एकटा भगिनमान जे कहलहुँ हेँ विभास चंद्र झा जे मुन्ना भैया छथि, हुनका द्वारा ई मंदिरे बना देल गेल छै। आ जखन कि मुन्ना भैया इहो कहने छथि कि जाहि दिन हमर अथी जानकी जीके कृपा हेतै ताहि दिन एहिमे टाइल्स ग्रिल त्रिल सेहो ओ कहने छथिन कि हम एहिमे लगबेबै। ओ भागिन छथिन गाँव के और भागिन छथिन गाँव के ओ माँ जानकी के जे छै से ई मंदिर के लेल जे छै से पूरा तरह से कंस्ट्रक्शन करबेने छथिन और ई सबटा चीज। अहाँ इएह गाँव के छियै जी? की नाम भऽ गेल? सोनफी राउत। सोनफी राउत जी। अच्छा, केहन लागैया जे एतऽ अहाँके गाँव में जानकी महोत्सव मनायल जाइ छै? हमार बहुत हर्ष है, बहुत खुशी के बात है और विशेष बात हमर कहबे कले थे आगू के लोग सब। हाँ बस। तऽ सम्पूर्ण गाँव में जे छै से हर्षोल्लास से मनायल जाइ छै। एकदम खुशी, बहुत खुशी से रहते ई सब बात जी बनल रह। हाँ, संपूर्ण समाज जो अगर हाँ। एकत्रित भऽ जाए तऽ हमसब अपन संस्कृति के विस्तार कऽ सकै छी। 1990 ईस्वी में लालू आदरणीय लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री सेहो आयल छथि एहिठाम दर्शन करऽ लेल। अच्छा, मुख्यमंत्री जी एतऽ आयल छथि अपन कार्यकाल में। रात्रि विश्राम भी हमरे गांव में केने छथि। लालू यादव जी के सबगोटे चिन्है छियै और जे बिहार के मुख्यमंत्री रहि चुकला है ओ एहिठाम आबि कऽ जानकी दर्शन केने छथि और कहीं ना कहीं जे छै से ई गाँव के गौरवमय इतिहास। एहिठाम के जे नंद किशोर यादव ओहि समय पीएचडी मंत्री रहथि, अश्विनी कुमार चौबे जी स्वास्थ्य मंत्री रहथि, बहुत सारा जे विकास में जे है ने, गाम के विकास में एहि जानकी जी के बहुत पैघ हमर सबके माध्यम रहलै है कि हिनका माध्यम से जे छै से ओहि तरहक हमरा लोक एतऽ आबैत रहलथि है आ किछु ने किछु। लेकिन ताहि हिसाब से जो हम देखिए तऽ अहाँके विस्तार ओहि हिसाब से नहि भऽ चुकल है। जेनाकि अहाँ सब कहै छियै जे हमसब शुरुआत केने छियै जानकी उत्सव के, तऽ कहीं ना कहीं एकर विस्तार और होबाक चाही छलैया। जे जेना एतेक मंत्री के नाम अहाँ लेलहुँ हेँ तऽ हमरा लागैया जे एकर विस्तार और होबाक चाही छलैया। हाँ छै, लेकिन समाज में ग्रामीण स्तर पर ओतेक लोक जे छै से इच्छा रहितो जे छै नहि कऽ पबै छै। इच्छा तऽ रहै छै हम बहुत किछु करी, लेकिन गाँवमे रहनिहार लोक जे छै तऽ यथाशक्ति तथा भक्ति जे छै से, ताहि दुआरे जे छै से एकर विस्तार नहि भऽ पबै छै। जे छै से बाहर रहनिहार लोक जे छै से सालमे एक दिन अबै छै, तऽ एक दिन अयलासँ नहि हेतै, ओहिमे सालो भरि किछु ने किछु कार्यक्रम जोड़ऽ पड़तै। ताहि दुआरे जे छै से एकर विकास। सरकार के दर्जनों मंत्री एहिठाम आबि कऽ जा चुकल छथि। तऽ एहि हिसाबसँ हमर प्रयास छलए जे जानकी महोत्सव जे एकटा विशेष स्थान होइ, तऽ हमरा लागल जे शिवनगर एकटा एहन गाँव छै जतऽ जानकी महोत्सव बहुत हर्षोल्लास के साथ मनाओल जाइ छै और एहिठाम आबि कऽ जे छै से हम दर्शन करबेलहुँ। पुनः एक बेर देख लिअ, एहि तरहके जे छै से प्रतिमा, एहि तरहके दृश्य अहाँके देखबाक जे छै से अवसर बहुत कम भेटत। हमर प्रयास अछि राजा जनक के देख सकै छियनि, बिल्कुल एकटा अहाँके मैथिली के फील जे एगो जे पौराणिक फील छै ओ अहाँके महसूस भऽ सकैया। तऽ जतेक व्यूअर्स छी सबगोटे के हम बहुत बहुत आभार प्रकट करै छी और अहाँ सबसँ निवेदन भी करऽ चाहै छी जे जानकी महोत्सव के लेल जेना कहला है जे कम से कम एकटा दीप जरूर जराउ, कम से कम आइ के जे दिन छै जे एहि तिथि के जहिया मनायल जाइ छै जानकी महोत्सव, ताहि दिन जानकी नवमी दिन अपना घर में हर्षोल्लास के साथ एहि पूरा दिन के बिताउ। तऽ बहुत बहुत धन्यवाद, आभार और फेर भेंट करै छी कोनो आन एपिसोड में। ताबे तक के लेल धन्यवाद, जय हिंद।